कते दुखाए, कते मार मारलक, लाल घुस घुस कऽ देने आइ। बुढ़वा खाली कतौ भेटत ने तब हम बुढ़वा के देखबै छियै। या केना हो बुढ़वा, कोन आइडिया देने छलह खाता तो तो मुंह कान फोड़ देलक। अरे यार रौ, केना मुँह फुटलो रौ? तोरे बात पर हमर मुंह फूटि गेल। हे, मुँह फुटि गेलौ? हमरा सब में तऽ नहि फुटै छलै। अरे बुढ़वा, एगो बात कहता, जे फार्मूला तोरा आर के बाज में काम लगी छल उ फार्मूला आब अभी काम लगता है? ये फार्मूला उहे है छै बुआ, बुझली? हाँ। खाली करऽ के तरीका अलग रहबक छै। कनी तरक भरक जेती आ तू डायरेक्टे जाके ककरो कभी तऽ मुँह तऽ फुटबे करतौ। हे, तू अपन फार्मूला ने तू अपने ला राखा, हमरा नहीं चाहिए तोर फार्मूला। तू अपने आप के ना बहुते बुधक्कल आर बुझी छ, से न ह। रौ, तऽ ले ने, हम तोरा आब दोसर फार्मूला दै छियौ। ए, तोर फार्मूला गोर लगै छौ, नहीं चाहिए तोर फार्मूला आब। अरे तोरा, अरे सुन ना। नहीं। या ना, हम दै छियौ दोसर आसान वाला। तोरा भागि गेलै ना, कहतै तऽ मारि खेबे करतै की। देखू, हमर बात सुनू। की? हम कहै छी लवली के अच्छा घर बर देख के ओकर शादी करवा दियौ। अहाँ कैले नहि सुनै छियै? कैले कान में तेल लगा के सुतल छियै? ए, अखनी पढ़ल लिखे के उमेर है तऽ अखनी कैला शादी बियाह ला ओते चिंता कते पढ़तै से कहू तऽ? 10 पास कऽ गेलै, नहि भऽ गेल, ओहिसँ बेसी नहि पढ़ेबै। ए हाँ, तऽ 10 पास कर देलकै तऽ कोन तारा उनटा देलकै? बीए के तऽ वैल्यूए नहीं है अखनी। आइए ओते टाका भऽ गेल यऽ, खन ओहि छोड़ा जरे झगड़ा करैया, खन ओकरा जरे झगड़ा करैया। दिमाग नाम के चीजे नहि अहाँके बेटी के। हाँ, बाते नहीं बुझै छियै रो, बढ़ि के ओते टाके भऽ गेलै, ओ सियान थोड़बे, ओकर मानसिक विकास थोड़बे भेल है अखनी। आइए बेटी पर एते मोह माया कैल यऽ अहाँके, आइ ने काल्हि तऽ ओकरा ससुरा जाइए पड़तै ने। जिंदगी भरि के लागि तऽ नैहरे में नहीं रहते, बेटा थोड़ी है। अरे, अहाँके बात हम बुझी रे, एक न एक दिन तो उ चलिए जात, तऽ कम से कम बेटा है दोसर, बेटी है दोसर, एकेटा उहे है, तऽ ओकरा लाड़ प्यार नहि देबै तऽ केना होतै से कहू तऽ? उहे तऽ है एकटा। अहाँके कतनो समझेबै बुझेबै ने तऽ बात घुमा फिरा के फेर ओतै एतै, जगहे पे एतै, अगाड़ी नहि बढ़तै। एते बात हम अहाँके कहि दे रहल छी। आ कहियो जे बेटी भागि जायत ने कोनो लड़का के साथ आ पगड़ी तर करि देत ने, तब पता अहाँके चलत। तऽ तू केहन केहन बात अहाँ बजैत रहै छी झूठ फूस के। सिक्का पर चढ़ा देने, चुप रहो ए जरवा। बेटी हमर है तऽ दुलार नहि करबै ओकरा? आँय, एते कहीं योग तहले बियाह शादी के लेल समय होती तऽ अपने सब कतबो हेती ने। हमर मनक गाम में ई शोर भ गेलै, हमर मनक गाम में ई शोर भ गेलै, अहाँ एलियै अन्हार में ई जोर भ गेलै, अहाँ एलियै अन्हार में ई जोर भ गेलै। हाँ। अरे, आइ अकेले जाइ छी पढ़ा? लवली कहाँ? गै छोरी, ओकर नाम नहि ले हमरा ल, मुठौसी सबके नाम लै छै हमरे ला। कथी भेलै सोना बजै छी? कते बढ़िया आदमी तऽ है। चुप, तोरा लागी होतौ बढ़िया आदमी। उ मर्दन भी हमरा कोनो काम के नहीं बुझाइया। ओहि दिना की धक्का लागि गेलै हमरा से, हमरा बड़ बात के निकलक। तोरा सोचे में ओहन गलत फहमी भेलो तऽ ओहन नहीं है, मन के बहुते बढ़िया है। से बात हम केना बुझी से कहता? उ खसैत रहे आ हम एना के हाथ पकड़ के बचा ले, तऽ कथी बोलो हमरा तू प्यार करऽ चाह लेगा, बोलो हीरो बनऽ चाह लेगा, आ मुक्को मारलक आ भगाइयो देलक। हे, बाप के एकेटा बेटी है ने, ओहिसँ दुलार से ओते छितनार भऽ गेल। मन ओकर बहुते बढ़िया है। आगे काजल, एकटा बात कहता, उ दुलारू है तऽ केकरो मारि बैठतै? आँय, हम नहि छी अपना बाप के दुलारू? हम कहाँ ककरो कथू करै छियै? रे, उ खेलते खेलते हमरो जरे झगड़ा कऽ लैए, लेकिन बाद में फेरो दुनू गोरा एके ठमन रहै छियै। ए, से बात सब है तऽ ठीक है, लेकिन हाँ, कहि दिए अगर कोनो हमरो से कोनो गलती भेल हेतै ने तऽ सॉरी, लेकिन आइंदा एहन करतै तऽ हम हमहूँ मारि बैठबै। होते, हम कहि देब। ले, हम जाइ छी, लेट भऽ गेली गाय। होते जो। कतऽ जाइ छी लवली? चल खै लऽ कऽ जाइ छियै तू? हमहूँ गेल छली खेत लग दौस धर। आगे ओहि दिन जे खेलते खेलते झगड़ा भऽ गेलौ तऽ हम आ हमर बाबू तोरा बात कहि देलियौ तऽ तोरा दुख लागि गेलौ, तऽ हे सॉरी कहै छी। एक ठमन रहबे ने तऽ एहने झगड़ा मिलान होइते रहै। हम बुझै छी तू बहुते बढ़िआँ आदमी छै, लेकिन पितायल रहै छी ने तऽ ओना बाजि दै छी। उहे हम कहली, तोरा बहुते बुरा लागि गेल, लागे ओहि दिन बहुते हम अनाप शनाप कहि देलियौ ने। आगे एकटा बात आओर, ओहि दिना रूपचंद जरा केला झगड़ा कऽ लेली? तऽ हम झगड़ा कहाँ कैलियै? उहे छेड़ा धक्का मारि देलकै हमरा, कथी के हम ऊपरी तक छलियै। गे, ओहन नहि है ओ, तोरा बुझाइत रहै सब खराबे है। ओ ओहि दिना धक्का लगेलखुन ने, ओहिके लेल तोरा से सॉरी मांगै छलौ। सॉरी मांगै छल तऽ हमरो कहि सकै छलै ने, जे गलती रहै तऽ एक्सेप्ट कऽ लितै। तऽ हमरा भेटलै तऽ कहलकै कहि दियै। ठीक है, कोई बात नहीं, ले जो, हम जाइ छी। इहो छौड़ा रूपचन ने टाइम पर पढ़ऽ जाइ छै ने कुछो, कतऽ टंडली मारैत रहै छै की जाने गेलै। बुझाइए इहो नहि पढ़ऽ वाला छै। आ नहि पढ़तै तऽ की हेतै? घास छिलतै, खेती खोला करतै, अपन बैठल रहतै। औ रामनारायण, मर आबऽ ने, खैली तऽ खा। हे, हम नहि खाइ छी तोरा हाथके खैनी, बुझला? अपन खैनी अपने खा। हे, पहिले आबऽ ने मरते, बैठल ने तऽ बैठल आबऽ। हम बुझै छियै तू ओहि दिनका बात लऽ कऽ नाराज छह। कथी कहै जा कह? कहलियै, ए कैला तऽ छोट मोट बात लऽ कऽ तू एना जे पीत रखबह मनमे तऽ होतै? हैं रे, धिया पुताके झगड़ा छलै, रहतै तऽ एके ठाम, आ ओहि धिया पुताके बात लऽ कऽ हमे तुहे झगड़ा कऽ के रहबह तऽ हेतै? निमन बात छियै? बात की छै से कह ने भाय। ने वएह देखै छियै तोरा असगरे असगरे बुआइत रहै छै, हमरा टोकबो नहि करै छ, देखते मात्र घुमि जाइ छै, ताहि दुआरे कहलियै। मनमे कोनो तकलीफ छ? तकलीफ नहि रहतै, सोझे डंटा रहा उसारने हमरा पर। तऽ तूहूँ तऽ हमरा 10 रंगके बात कहलह ने। आ ठीके, हमहूँ छलियै पिता आ गेल। पितेलासँ नहि हेतै ने, ले खैनी खा। धिया पुताके बात लऽ कऽ कते दिन तक रहब? ले। लगाइए के रखै छ? हाँ तऽ। भऽ गेलै, भऽ गेलै, बेसी ओते लगेलू। भऽ गेलै, भऽ गेलै। कनिका हमहूँ लग देख रहबह, हमे तू एके ठाम। हाँ से एना जे धिया पुताके बात लऽ कऽ नहि ठीक छै, फुला फुली ठीक बात नहि छै। की होइ छै, जोश बौना भऽ जाइ छै। हौ, कहलियै, हाँ। बेटीके नहि करबह शादी तादी? नहि नहि, अखनते केना बेटीके बियाह करबी हौ? हाँ, सो तऽ तोहर नहि भेल छ करऽ वाला। तऽ ला खैनी खा, खा लेलियो। हाँ। जाइ छियो, हमरा कनि काम है जरूरी। काम छ तऽ ले ले ले। हैं? ले जा। बढ़िआँ जकाँ छा कि ना? हाँ, एकदम बढ़िआँ छै। तोरे देखै छलियै मुरझायल छल तऽ। रे ढोलू, तोरा भाभी लए फोन करै छी, बुझलियै? तू कुछो नहि बजे, चुपचाप रहिए, नहीं तो कथी सबके सुनाबे। गेम खेलो खाल में के फोन कर देत रही है, आउट जब हजमा पीत रहत रही। हेलो, के? हमरा नहि चिन्हलियै? कहलियै काजल कुछो कहने छल अहाँके? हमरा से रुसल छियै? ए रूपचन, हम केला रुसल रहब? हमरा काजल जमे बात कहि देलक। आ कहलियै कथी, आ हमरा मनमे एकटा बात है, अहाँसँ हम पूछू? एहिमे डराय के कोन बात है? कोन एहन बात है, पूछू ना। ए डरायके कोनो बात नहि ने। तऽ सुनू ने, कहलियै अहाँसँ हम बहुते प्यार करै छी। I love you. I love you? रे, तोर दिमाग उमाग ठीक हो कि नहीं हो? एहन को मजाक भेलै? दिमाग न तोरा? यौ, अहीं कहलियै नहि डरायला, जे मनमे है से कहू। आब अहाँ पिताइ छी। डरा गेलियै अहाँ? हम तोहने मजाक कैलियै। हमरा जहियासँ काजलू बात कहलक ने, तहियासँ हमरो मनमे कनि कनि अहाँके लागि फीलिंग छलै। ए हमरा तऽ डर लागि गेल छल। तऽ आ एना करू ने, तऽ हम आब पक्का समझू? आइयो अहाँ कतबो नहि बुझल हब। पहिले लड़की कहै है कि लड़का कहै है? तब ने लड़का कहै तब ने लड़की एक्सेप्ट करै है, कि लड़किए पहिले जेतै कह? हाँ हाँ, सहिए बात कहै छियै। अच्छा ठीक है, सुनू ने लवली, तऽ अहाँ पढ़ऽ नहि अबै छी हमरा जने, आ काल्हि खुमा सङ्गे सङ्गे चलब पढ़ऽ। हाँ, हे हे हेतै हेतै, लू राखू तऽ लू। बुझी आब हमर सेटिंग पक्का। चल चल, तोरा चचा कीन दी छु आई। के तऽ लू, आब कथी गेम सेम खेल के टाइम पास करबै? आब तऽ हमरो एगो साथी भऽ गेलै, जकरा जोरे बातचीत करि सकै छियै, आ ओहीमे टाइम पास होतै।